नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। दू देश के हिसाब से नेपाल, मुदा एहि कात मिथिला और ओहि कात मिथिला, हमरा सब तऽ दुनू कात मिथिला बुझैत छियै, चाहे ओ भारत के दृष्टिए होय या नेपाल के दृष्टिए। तऽ नेपाल में जाहि तरहक नेपाल तिब्बत सीमा पर काल्हि खनी जाहि तरहक विनाशकारी फ्लैश फ्लड वाला स्थिति बनलै, ओ दृश्य एतेक द्रवित करैवला रहै, एतेक द्रवित करैवला, एतेक मथित व्यथित करैवला छलै जे ओ दृश्य जे सब गोटे देखने हैब या प्रायः कहि सकै छी जे सब गोटा तऽ देखिए लेलहुँ, एतेक विभत्स एतेक विनाशकारी ओ दृश्य रहै जे क्षणमे छनाक, जकरा मिथिलामे कहै छियै, मैथिलीमे कहै छियै, से ओहिठाम क्षणमे छनाकवला स्थिति भऽ गेलै। की जान की माल, एक दिससँ जे छै से चीज जमींदोज होइत चलि गेलै आ कही जे काल अपना ग्रासमे जे छै से कालक ग्रासमे सब चीज समा गेलै। आपदा ई 26 तारीखके अर्थात काल्हि खनी बुध दिन जे छै से ई भोर करीब 9 बजेके घटना होइ छै, जाहिठाम नेपाल चीन अर्थात तिब्बतवला जे क्षेत्र छै एखन आब चीनके कब्जामे छै, तऽ नेपाल तिब्बत सीमावर्ती इलाकामे जे जकरा हिमालयी क्षेत्र कहल जाइ छै ताहिठाम अचानक जे छै से विनाशकारी फ्लैश फ्लड होइत छै। और दोसर जे छै से मुख्य रूपसँ जे प्रभावित क्षेत्र रहलैए नेपालके, ओ नेपालके रसुआ और नुवाकोट जे क्षेत्र छै, जे जिला छै, रसुआ जिला से रहलैए। और जकरा बाद जे बाढ़िक प्रभाव छै ओ त्रिशूली नदी जकरा कहै छियै, त्रिशूली नदीके आसपासके इलाकामे सेहो देखल गेलै। आरम्भिकमे जे घटना जे भेलै से एहि तरहक क्लाउड ब्लास्ट जकरा कहै छियै, जे कतहु पहिले एकटा ग्लेशियर बनलै और ग्लेशियर जे छै से अचानक अहाँके ओ फटै छै और ओहिके बादके जे स्थिति होइ छै से ई अहाँ एहि तरहक चीज देख रहल छी। और प्रारंभिक जे वैज्ञानिक जांच छै ताहि जांचके अनुसार हिमालयन क्षेत्रमे या हिमालयके जे विशाल ग्लेशियर छै, बर्फके जे चट्टान छै, तकरा ध्वस्त भेलासँ ई अहाँके ग्लेसिकल कोलैप्स या फिर एकरा आइस रॉक एवलांच सेहो कहल जाइ छै, एहि तरहसँ जे छै से विनाशकारी प्रलयकारी जे छै से एक तरहसँ एवलांच होइ छै। भूस्खलन तऽ नहि, एकरा जे छै से बर्फके स्खलन कहि सकै छी, जे कतेक मीटर, 3 मीटर, 4 मीटर, 5 मीटर या 10 मीटर, चूँकि हिमालयन क्षेत्रमे एहन एहन तरहक जे छै से आइस रॉक एवलांच अबैत रहै छै और निश्चित रूपसँ ओहिके बादके जे स्थिति छै से अपने सब देखिए रहल छियै। और एखन धरिक जे अपडेट अइ ओ ई छै, हालांकि ई संख्या लगातार बढ़ि रहल छै और बहुत तेजीसँ बढ़ि रहल छै, तऽ एखन धरिक जे मृतकक संख्या छै ओ लगातार बढ़ि रहल छै और अलग अलग जांच एजेंसी के अलग अलग दावा छै। और ताज़ा रिपोर्ट में नेपाल तिब्बत के मिला कऽ 165 से करीब 270 से बेसी जे छै से मृतक के आंकड़ा सामने आबि रहल छै और ई संख्या लगातार बढ़ि रहल छै। कारण एहि दुआरे जे मलबा छै, खास कऽ जे जकरा पाँक कहै छियै, कीचड़ कहै छियै हमरा सब बाढ़िक बाद जे मैथिलीमे कहल जाइ छै, ओ एतेक बेसी भऽ गेल छै जे बड़का बड़का अहाँ कतेक हाइड्रो प्रोजेक्ट जे छै से हाइड्रो पावर प्रोजेक्टके नुकसान भेलै, बड़का बड़का होटल ओहिठाम ध्वस्त भऽ गेलै, 2 मंजिला इमारत तक होटलके जे छै से 2 मंजिला बिल्डिंग तक अहाँके ओ जे मलबा छै या कही जे पाँक छै ताहिसँ भरि देल गेलै। 1300 से बेसी लोक एखनो लापता बतायल जा रहल छथि और एहि लापता लोकमे स्थानीय नागरिकके संग संग जे छै से बहुत रास विदेशी जे पर्यटक लोकनि छथि सेहो ओहिठाम प्रभावित भेलथि है। कारण अपने सब जनै छियै जे नेपाल जे छै से पूरा हिमालयन बेसिन छै और खास कऽ जे प्राकृतिक सौन्दर्यता छै तकरा ओहि मनोरम छटासँ दू चारि हेबाक लेल, ओकरा नयनाभिराम करबाक लेल पूरा देशसँ जे छै से लोकसभ ओहिठाम जाइत छथि और ओ टूरिस्ट स्पॉट छै, पर्यटनके केन्द्र छै और ताहि दुआरे जे छै से बहुत संख्यामे ओहिठाम विदेशी नागरिकके हेबाक सेहो बात छै। और ई प्रभावित इलाकामे गाम घर, सड़क, पुल बाढ़िके जे छै से चपेटमे तमाम तरहक चीज अहाँके माटि पथार मलबासँ ई सब सौंसे पटि गेल छै। और खास कऽ जे काल्हिका दृश्य छलैए ओ दृश्य अहाँके देखलियै जे कोन केना सेकंड भरिमे जे छै से बड़का बड़का पुल जमींदोज भऽ गेलै, बड़का बड़का बिल्डिंग जे छै से अहाँके जमींदोज भेलै, एक क्षणमे जे छै से ओ पूरा ध्वस्त भऽ गेलै। कैलाश मानसरोवर यात्रा जे छै से खास कऽ हिमालयी पर्यटनसँ जुड़ल जे विदेशी नागरिक सब छथि सेहो एहिमे पूर्ण रूपसँ प्रभावित भेलथि हँ। और लापता लोकमे भारत सहित जे छै से कतेको देशके लोक बतायल जा रहल छथि। राहत बचाव कार्यके जहाँ तक बात छै तऽ लगातार चलि रहल छै। नेपालमे हजारो सुरक्षाकर्मी, राहतकर्मी जे छै से लागल छथि, राहत एवं बचाव अभियानमे लागल छथि, तलाशी अभियान चलि रहल छै, हेलीकॉप्टर तमाम तरहक जे छै से जतेक राहत बचाव बचावके चीज भऽ सकै छै। हेलीकॉप्टरसँ लगातार ओकर निगरानी कयल जाइ छै, मॉनिटरिंग कयल जा रहल छै। राहत बचाव जे मिशन छै ताहिमे लगातार हेलीकॉप्टरसँ लऽ कऽ आओर तमाम तरहक जे NDRF के ओहिठुनका जे NDRF के टीम छै से लगातार ओहिठाम काज कऽ रहल छै। वैज्ञानिक सभक अनुसार एहि तरहक घटनासँ जे उत्पन्न स्थिति ताहिमे पानि, बर्फ, चट्टान आ मलबा अत्यंत जे छै से शक्तिशाली प्रवाहसँ जे छै से जाहि हिसाबसँ ओ घाटी सबमे तेजीसँ नीचाँ एलै, ताहिसँ एहन तरहक विनाशकारी फ्लैश फ्लडक स्थिति बनलै। जे फ्लैश फ्लड ओहन तरहक चीज होइ छै जाहिमे वर्षा नहि होइ छै, ग्लेशियरमे कतहु अत्यधिक पानि जे छै से, माफ करब पानि कहलहुँ, पानिके जमावड़ा होइ छै आओर ताहिके बाद जे छै से क्लाउड ब्लास्ट जकरा कहै छियै ओ एहन तरहक चीज बनै छै। स्थिति एखनो गम्भीर छै। बचावक कार्यके बीचमे दुर्गम पहाड़ी आओर भौगोलिक जे संरचना छै से ओहिके बाद क्षतिग्रस्त जे सड़क छै, बिजली संचार व्यवस्था इत्यादिके जे छै से बाधित भऽ गेलासँ, ठप भऽ गेलासँ चुनौतीपूर्ण स्थिति बनल छै। खास कऽ चूँकि नेपालके जे स्थिति छै ऊपरसँ नीचाँ तक जे पहाड़ परसँ नीचाँ जे पानि एलैए, तऽ ताहि दुआरे दुनू क्षेत्रमे जे पहाड़ पर व्यापक लोक रहि रहल छथि ओहन परिस्थितिमे जे छै से ओहिठाम राहत एवं बचाव कार्यमे कनेक विलम्ब तऽ भऽ रहल छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से भारत लगातार नेपालके संग एकटा जेठ भाय, एकटा मित्रके रूपमे जे छै से लगातार संग छै आओर खास कऽ जे मृतक छथि तिनका आओर लापता जे लोकसभ छथि तिनका सबके लेल जे छै से अलग अलग तरहक जे छै से खबरि आबि रहल छै। आओर खास कऽ जे केओ गोटा चाहे भारत होथि या जे नेपालके लोकसभ होथि, जे केओ गोटा एहिमे हताहत भेलथि है, प्रभावित भेला है, हुनका सभक लेल जे छै से एकटा आग्रह जे जे नेपाल सरकार द्वारा जे टोल फ्री नंबर जारी कयल गेलैए या भारतीय दूतावास या फिर विभिन्न जे सरकारी एजेंसीके द्वारा जे कोनो नंबर जारी कयल गेलैए तकरा पर हमरा सबके जे छै से विश्वास करबाक चाही आओर सबसँ सुरक्षित आओर ताजा जे स्थिति छै ओहिके उएह जे नंबर सब छै ताहि पर जानकारी लऽ कऽ आधार मानबाक चाही। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एहि विपत्तिक समयमे जे छै से नेपालके प्रधानमंत्री बालेन्द्र शाहसँ फोन पर बातचीत कऽ कऽ भारत लगातार राहत एवं बचाव सामग्रीके संग संग जे छै से एहिठाम मानवीय बल सेहो भेज रहल छै। लगातार जे छै से प्राकृतिक आपदासँ निपटबाक जे कोशिश छै ताहिमे भारत लगातार लागल छै। कारण एहि दुआरे जे हमसभ इंसान अपना आपके शक्तिशाली तऽ अवश्य बुझि लैत छियै ततेक काल तक जतेक काल तक हमरा सबके लगैए जे अपन जवानी, अपन पुरुषार्थ या फिर अपन पौरुषता अपना शरीरमे हमरा सभक जे बल रहैत अछि ततेक काल तक हमरा सब कोनो चीजके, प्रकृतिके या फिर भगवानके नहि बुझैत छियनि। लेकिन जखन एहन एहन आपदा, एहन एहन विनाशकारी तांडव अगर कतौ रचाइत छै, कतौ होइत छै, तऽ ताहिके बाद फेर ओ चीज हमरा सभक सोझाँ अबैत अछि जे नहि, प्रकृति नामके सेहो चीज छै आओर प्रकृतिके सङ्गे अगर लम्बा समय तक खिलवाड़ हेतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ओकर व्यापक असर हेतै। आओर खास कऽ एहिके असर बिहारमे जे सीमावर्ती क्षेत्र भऽ जाइत छै ताहिठाम सेहो व्यापक रूपसँ एकर असर के बात कयल जा रहल छलै। लेकिन प्रायः जे छै से बिहार सरकार, आपदा प्रबंधन विभाग, जे स्वास्थ्य विभागसँ लऽ कऽ तमाम टीम जे छै से बिहार सरकारके सतत जे छै से मॉनिटरिंग कऽ रहल छै, एकदम रेड अलर्ट छै। खास कऽ जे भैंसा लोटन जे जकरा कहै छै भैंसा लोटन बराज, जकरा वाल्मीकि नगर बराजके नामसँ सेहो जनै छियै, पश्चिम चंपारणमे ओ अवस्थित छै, ताहिके 36 के 36 फाटक खोलि कऽ राखि देल गेल छै। आओर ई अहाँके त्रिशूली नदी जे ताहिठामसँ जे पानि छै ओ आगाँ गंडकीमे ओ मिल जाइ छथिन ओ नदी, आओर गंडक जे छै से विशेष रूपसँ प्रभावित रहैवला अपना ओहिठाम ओ नदी छै। तऽ तमाम तरहक जे अपडेट छै ताहिके लेल बनल रहू। आओर खास कऽ एहि आपदाके अवसरमे बहुत गोटा जे छै से आपदामे सँ अवसर सेहो तकैत नजरि अयला हँ आओर ओ जे विभत्स स्वरूप हमरा सबके ओ चीज देखला जे कतहु जे नेपालके लोक जकरा हिन्दू राष्ट्रके दर्जा देल गेलै, सहिष्णु जगहके दर्जा देल गेलै, आओर ताहि नेपाली जे लोकसब छथि, जे हमर सम्मानित लोकसब छथि, हुनका सभक द्वारा किछु गोटेके द्वारा जे कुकृत्य कयल जा रहल छनि, जे लाशमे सँ ककरो कानमे सँ चीज सोनाके निकालल, आभूषण निकालल जा रहल छै, ककरो झोंटा पकड़ि कऽ गर्दनिमे सँ कोनो चीज खींचल जा रहल छै, कतहु गैस सिलेंडर निकालल जा रहल छै, कतहु कोनो आओर जान मालके जे चीज सब छै, खास कऽ जे चीज सब दहा दहा कऽ एलैए से सब छानल जा रहल छै। तऽ ई दृश्य जे छै से आओर व्यथित मथित कऽ रहल अइ। कारण एहि दुआरे जे एक घर कानब आओर एक घर गीत कतहुसँ उचित नहि छै। जतेक जान मालके नेपालके नुकसान भेलैए, नेपाल 2015 मे जे तरहक विनाशकारी भूकंप देखलकै, ओहि भूकंपके बाद 11 सालके बाद 2026 के जे समय छै ओहो ओतबे बड़का त्रासदी लऽ कऽ एलैए। तऽ एहि त्रासदीवला समयमे जे छै से कनेक मानवीय संवेदना आओर मानवीय मूल्य जे छै तकरा कतहुसँ हमरा सब शर्मसार होइत शर्मसार नहि हुअ दियौ। कारण एहि दुआरे जे ई प्राकृतिक आपदा कखनो आओर ककरो सङ्गे भऽ सकै छै। तऽ ताहि दुआरे एहन विकट परिस्थितिमे अपन जे मानविकी जे जे एकटा चरित्र छै तकरा प्रदर्शित करी आओर ओकरा अनुरूप जे छै से अपन चाल चेहरा आओर चरित्र जे छै, जे नेपालके सब दिनसँ सहिष्णु रहलैए, सब दिनसँ हिन्दू राष्ट्रवला रहलैए, तऽ तकर जे छै से मनसा वाचा कर्मणा पर ओहि चीजके प्रतिपादित करी। आओर एहि विपदके समयमे हमरा सब चाहे एक देशके रूपमे होइ, एक व्यक्तिके रूपमे होइ, मिथिलाके रूपमे होइ, दू राष्ट्रके रूपमे होइ, मित्र राष्ट्रके रूपमे होइ, जेठ भायके रूपमे होइ, हमरा सब सतत नेपालके संग रहिए आओर एहि विषम परिस्थितिसँ निकलबामे हमरा सब नेपालके लेल जे सहयोग कऽ सकै छी ताहिमे कतहु पैर पाछाँ नहि करबाक चाही। बनल रहू मिथिला मिररके संग आओर जे कोनो अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।